आई छै दिवाली बहु के पूजा करबैयो अहाँ पूजा करबैयो ए आई छै दिवाली बहु के पूजा करबैयो बहु के पूजा करबैयो हमर कनिया छथुन घर के लक्ष्मी गणेश बबुआ हम छियौ हमर कनिया छथुन घर के लक्ष्मी गणेश बबुआ हम छियौ आइ छै दिवाली बहू के पूजा करबैया बहू के पूजा करबैया हमर कनिया छथुन घर के लक्ष्मी गणेश बबुआ हम छियौ हमर कनिया छथुन घर के लक्ष्मी गणेश बबुआ हम छियौ। कतेक हमरा मानै छी अहाँ नहि? अरे किया नहि मानब? जैसे कि आइ अगर- दिवाली के दिन छै, आइ पूरा गांव चकमक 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 कर रहल छै। आइ तऽ देखे रहल छै और अपनो घर जगमग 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 दीप बरे है, चकमक चकमक लाइट आब ओहो बरे है। से चकमक चकमक तऽ अहाँ करै छी। अरे जते वर्णन करू ओते अहाँके कम यऽ। हाँ, कते मजा आबि रहल छै दिवाली के दिन में अहाँके हम पूजा कर रहल छी। देखियौ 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 कोइ टुनकी वाला सब देखै छियै पीछे में फटाका फोड़ के भागि गेलै। सही कहै छियै, देखी तऽ केना फोड़ि देलकै। कहियो तऽ अगर एना में कुछ भऽ जेतै तब आँय? पूजा केहन सब हमरा दुनू श्याम बाबू के पूजा करे देखैया तऽ लोक सबके अथी होइए, जलन होइए। हाँ। जर नहीं पड़े है देख के अपना दुनू पति पत्नी के प्रेम देख के। हाँ, प्रेम देख के सबके झड़क बाय उठैए। वाला सब रे लकवा धरौना सब आय बपटूरा सब। मैं गई धड़कन हमर तेज भऽ गेल। बुझिए। अरे धड़कन किया तेज भेल अहाँके? आँय? भटका के। अरे चिंता नहीं करू। अरे भुसभुसिया भटका फोड़े है कन, दू बेर फुट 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 करे है कन आ बंद भऽ जाए, देखे नहीं छियै? अरे केतनो फटाका फोड़ के चाहतै ई छौड़ा बंद कऽ देतै बहू के पूजा करनाइ, से हम उ छौड़ा नहीं छियै। बहू के पूजा करनाइ बंद कऽ देबै, बुझलियै कि नहि? अच्छा, तऽ अरे हम अहाँके पूजा करैत रहब, करैत रहब, कियाकि अहें तऽ हमर घर के लक्ष्मी छी। हाँ, ई तऽ हमर सौभाग्य है कि अहाँ हमर घर के, अहाँ अपना घर के लक्ष्मी मानै छी हमरा। हाँ तऽ केना ने मानिए? आँय, बाप जे केतनो कहतै हमर बाप से बहू के किया पूजा करै छै, तऽ बाप के अलुआ मानबै बाप के बात? वएह आँय, तऽ बाप गेलै बाप के 464 पर। अरे बाप के बात नहि माने वाला छियै हम, बुझलियै कि नहि? हाँ। हम अहाँके पूजा करबे करब। हमरा खातिर कहियो अपना मन में प्रेम नहीं कम करो। नहीं ये। केकरो कहला अपन नहीं ये। पक्का ना? हाँ। अच्छा, एने सब दिन मानबै ना? हाँ तऽ मानबै ना। हर लक्ष्मी पूजा में पूजा करबै ना? एकदम करबै। पक्का? अरे हम केकरा ला मरै छियै? हाँ। हाँ, बुझ- ये बुझी बुता गेलै, चौकिए तर में भूस कऽ गेलै। के करबै? के ना फेंक दे, के फेंक दे? गाँव घर के छाड़ा सबके देखल नहि जाइ है अपना दुनू गोरा हमर के धड़कन प्रेम। तेज भऽ जाए। बुझलियै कि नहि? धड़कन तेज भऽ जाए। हाँ, पूजा अरे खत्म। आई छै दिवाली बहू के पूजा करबैयो, बहू के पूजा करबैयो, हमर ओ बा। कनिया छथुन घर के। भगवान जी के छोड़ देना, कनिया के पूज रहल हो हरा संग गणेश बाबू ओ अहाँ हरा संग। छियै। केहन छा लक्ष्मी जी आ गणेश जी के छोड़ के बहू के पूजा कर रहल छा? रे बेशर्म रे आदमी। हरा शंख हमरा कथी लए कहै छै? हमर नाम छै चूनालाल, चूनालाल नाम कह के कहने रे। तऽ आइ तू भगवान के ना पूजा करता है दीपावली में, आ तू कनिया के पूजा किया कर रहल छा आइ हो? रे भगवान से बढ़ के हमर कनिये या, बुझला कि नहि? हिनका खातिर सब कुछ हम हाँ। करै छी कि अहाँ? हाँ। ए जाइ छिया, खबर हम पहुँचेबा आगे तक। जो ना, जो ना, हमर आलुओ ना उखाड़ लेते हमर बाप। हाँ। भागला कि नहि भागला? आबै छिया कहने। देखियौ की तऽ है ना, देखलियै ना, कहै छलै ना, देख के अपना दुनू को ये सब छौड़ा जरता। तखन से फटाका फोड़ै छलै ये छौड़ा। सही बात यौ, एकदम सही कहलियै अहाँ। बुझियौ एहि बात पर अपना सब ध्यान नहि देलियै। केना कहै दोगला करके जाइ छै कहै ला, आगे तक बात पहुँचाबै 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 के छै। राम दिवाली छै, राम आइ दिवाली बड़ी आइ खुशहाली के दिन। आइ दिवाली में बड़ा मजा आबि गेलै, बड़ मजा आयल। एते ने मजा आबि गेलै कि सब धूमधाम से मनबै के छै। कहली कि एतऽ आउ, बैसू। हकमि गेली। थाकि गेली? हँ यौ, थाकि गेली हम। ए, की कहै छी? एतनिए डांस में थाकि जाइ छै। पहिले वाला देह ना लोग ना है। खुशहाली में लोग पहिले बड़ बड़ राति जमाना करैत रहि जाइ छै कि नहि रहै तऽ छै? एगो चिंता खा रहल है कि लक्ष्मी जी के गणेश जी के पूजा कलकै कि नहि कलकै पुतहुआ, हमरा से नहि समझ आबैया। बाप के अलुआ पूजा पाठ कर तो भैया आय बहुत पूजा कर रहल हूँ वहाँ पे। अरे तुरी के हाँ। बहु के पूजा कर रहल छै। हाँ, आरती देखा रहल है, धूप अगरबत्ती। ई छोड़ा के बहु के पूजा करब जे चाहते चलू से ने तऽ करू। देखै छी अंगना में एतै बाजि लेब। चलू ने देखै घरो पर आरती बहु कुमारी के दिवाली नारियर नारी के, आरती बहु कुमारी के दिवाली नारियर नारी के, कि बहु मेरा माँ बाप से ऊपर, कि भैरी गाँव में सबसे सुपर, कि बहु मेरा माँ बाप से ऊपर, कि भैरी गाँव में सबसे सुपर। कथा मैं गाऊं प्यारी के दिवाली नारियर नारी के, कथा मैं गाऊं प्यारी के दिवाली नारियर नारी के, आरती बहु कुमारी के दिवाली नारियर नारी के, आरती बहु कुमारी के दिवाली नारियर नारी के। हमरा लगा के ना पूजा कर रहल। अरे तुरी के आरती बहु कुमारी के दिवाली नारियर नारी के। ई बहु के पूजा कर रहल ये, भगवान के छोड़ के लक्ष्मी रे मनसा, आ गणेश जी के छोड़ सबटा के तोहर बहु के गलती हो, सबटा तोहर गलती हो। हर बेटा के जमैले मैं तो जाने बहु के पूजा करे हो। मैं ए, नहीं छोड़ा। बहु के पूजा कयल जाइ छै, भगवान के नहि कयल जाइ छै, गणेश जी आ लक्ष्मी जी के। बाबू तू बाबू जाने जी चल। हाँ, भगवान हमरा लिए कुछ नहीं है। अरे ई छथुन हमर लक्ष्मी जी, हम छियै गणेश जी। हाँ, कि नहि? मुँह छो नहीं है, गायर धुइते नहि है, अब गणेश जी बनै छै रे। ई केहन बात बाजै छ बाबू? केहन बात नहि? ए, हम भोरे झाड़ा फिरे जाइ छी तऽ गारि धोइ लै छी। कनिया, राखी ने। लक्ष्मी जी के पूजा कलियै? बुझ, लक्ष्मी जी जी के दिन है तऽ लक्ष्मी जी के पूजा किएक नहि कलियै अहाँ? कियाकि ओ। हिनकर बेटा हमर पूजा करे छलै ताहि दुआरे। मैं कहै छलियै कनियो मनसा के संस्कार कहै नहि ये छलियै। ओकरा, कनियो संस्कार नहि ये। बाबू। नमस्कार दिन में देखह। कथी आइ देखह? दिवाली के दिन छै, आइ लक्ष्मी और गणेश जी के पूजा करे छै कि नहि लोक? तऽ भगवान के नहि करै छै? ए ए, करै छै। भैया, बौआ। ये भगवान है, ई लक्ष्मी जी ए, छै, गे माय, हम केहन गणेश भऽ जी गेलै रे? छियै। हाँ हाँ, गणेश जी अखन बनै के छै देखी लेकिन तऽ हमरा बड़ करो सूती साड़ी पहिरले छी आ तोहर मौगी के देखी तऽ ई लहंगा चुनरी पहिरले, एको रत्ती कनिया बनिया लगे हौ? ई गाँव के ई डिजाइन देने छी, गाँव घर में चलै जतौ? किया नहि चलै? केना चलै जतौ? लहंगा के चुनरी बात? पहिर के छट छट करैया। ए, ए, एको रत्ती देखी तऽ अरे पाबनि के दिन है तऽ नहि पाबनि के कुछो। दिन में चमचमौआ साड़ी सब कते नहि कनिया पहिरतै। बनिया साड़ी पहिरल से नीक लगैया। हमर के छै सूती साड़ी पहिरने छै, अन्ना पहिरबाक चाही मैं सादा तऽ साड़ी। बूढ़ भेलै। हाँ हाँ, की बूढ़ भेलै। चमकौआ साड़ी पहिरती आँय? बौआ, अखन के और सब नहीं तो आइ दिवाली के दिन छै तऽ नहि लहंगा पहिरिए तऽ कहिया पहनबै? दिवाली के दिन है तऽ नाच करू नटुआ नहीं लहंगा पहन के। अच्छा my हल्ला गुल्ला छोड़, ई सब छोड़, भगवान के पूजा पाठ करबी कि नहीं करबी? आइयो के दिन में तू सब लड़ाई झगड़ा कर ले, कह ले तू सब। अरे भगवान के जाओ। देवर जी, सब छै अथी। फटाका नहीं जलेबै? अरे छोड़ेंगे भाभी जी, छोड़ेंगे, काहे अथी कर रही है? ये लाज छोड़ेंगे। शरम नहीं अहाँ के? हाँ? ओह सास my. खा रहे आप देवर में जाके चिपकै छी। दियो रे माँ। मैं रे चुनलाल, आय। पूजा पाठ कर। आय कनि अरे चल। पूजा पाठ जे करबै, पंडित जी एलखुन। हम नहीं कर, तू जाके लेके आ पंडित जी के, जो जो ओ। जो, ताले हम आ कनिया बैठे छी एतऽ पर। गणेश जी, जो जल्दी जो। ए जी, सुनती हैं? का जी? आप ओरियान करके रखिए लक्ष्मी जी के पूजा लाज के शरम नहीं होयो, लाज शरम तैयो नहीं होयो। बाबू पीछे में खा रहा हूँ, मैं खा रहा हूँ, कनियो भाई अथी खा रहा हूँ। हर दम बजे लाज शरम से धो के पी गेलै हम रे। कोनो पड़ोसी हर के दम पकड़ बच्चा लिया, चिपकले रहती। आय, अपने बहू के पकड़ लिया, हट। जाइए ना। आय। जाइए ना, आइएगा ना तो छुरछुरी साथ में जलाएंगे। केहन नीक लगै छै रे, केहन नीक बच्चा को लगै छै। जलाएंगे। हाँ। हाँ। बूढ़ भऽ गेलै आ तब बुझाइ छै हम के छी। बुझाय, हम जाइ छै पंडित जी के बजने आबै जा छै। जा जाय जा, दे, पंडित जी के बजा के लाउ। जल्दी जा। दैब रे दैब, झाड़ा फिरत फिरत हमरा जान चलि गेल। खाली पेट से पानि गिरैया, पेट से पानि गिरैया। हे भगवान, उठा लिया हमरा, उठा लिया। जजमान के यहाँ पे तेते ने खा लेलहुँ कि ओकर चूड़ा दही नहीं पचल, नहीं पचल। भिनसर से जान जा रहल या। हे भगवान, के आवाज लगाबैया? अयो यहाँ जारन के पीछे हैग रहली हन। जारन के पीछे हैग रहल? हाँ, के छी? अयो पंडित जी, अहाँ हो गए छियै यौ? नहीं, अरे हीरो हीरोइन विलन गुंडा बदमाश सब हो गई छै तऽ की हम नहि हगियै यौ? बुझा बुझा, हम तऽ कहै छियै पंडित जी नहि होइत हेतै। अरे गोलू निकल निकल निकल। जो तोरी। खाली खाली चूड़ा निकले, छह हाथ चूड़ा पानि के साथ में आइए। क्या तऽ महकैया पूरा एकदम बुमकला जकाँ महकैया, बाप ई रे। कहै छै महकतै नहि तऽ गमकतै। अरे दही जे खट्टा छलै, अरे ऊपर से अथी सब्जी सब जे देलकै ने सेहो खट्टा छलै। पंडित जी, ई सब बात छोड़ू, आ कहलहुँ कि लक्ष्मी जी और गणेश जी के पूजा छै, चलू ना आइ करा दिया ना हमरा। ना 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 ना, अभी हमरा अवस्था नहीं है जाके लक्ष्मी गणेश के पूजा करे के। धुर महाराज, नहीं तऽ आइ देखै दिवाली छियै। सबके दिन में भिनसरे से 10 गो बोतल चढ़ि गेलै, एगारमा चढ़ि रहलै हन। बुझा। तते पानि ने देह में से गिर मतलब गेल। ऊपर से चढ़ैया नीचा से बहैया। एकदम पकड़लहुँ, सही पकड़लहुँ। हे देखो, कहै छी? आइ दिवाली छै, आ दिवाली में लक्ष्मी जी के गणेश जी के पूजा नहीं हेतै तऽ अधूरा रहि जेतै। चलू यौ ना, ताहि दुआरे जजमान, दुइयो गो मंत्र अहाँ अरे पढ़ि हम देबै। बुझलियै कि दिवाली छै, मगर दिवाली में देखै छी होके धोके दिवाला निकल गेलै। यौ यौ पंडित जी, यौ यौ पंडित जी, यौ चलू ने यौ, काल जोड़े छी। हे हे, चलू ना हे। चलही पड़तै। हाँ हाँ, गोर लगै छै, 5 बेर के गोर लागब अहाँके। अच्छा, हमहूँ 6 बेर के आशीर्वाद दै छी। जुग जुग जिया, जूता छिया, पाय बतेता तऽ माय बाप के दिहा बीड़ी पिए लए। बुझा, हमर माय बाबू बीड़ी नहि पिए है। चलबै तऽ चलू जल्दी सँ। अहाँ चलै छी, एक काम करब। की? ई जे देखै छियै डिब्बा? हाँ। डिब्बा लिया, गाँड़ धो दिया। हाय, केहन बात बाजै छी पंडित जी अहाँ? आँय, आइ तारीख अपना बाप के गैर धुबे नहि केलियै तऽ अहाँके कतऽ से धोइ दू? वाह, अयो माय बाप के नहि धोलियै तऽ पंडित जी के धोबै तऽ पुण्य कमेबै यौ। पंडित जी के सेवा करे है तऽ पुण्य कमाबै है। काशी विश्वनाथ जाए है, वहाँ पूजा करे तऽ पुण्य नहि कमाबै चलू, छै। कोई बात नहीं, लाओ डिब्बा लाओ। लिअ। अरे बेगारता कला में अगर लोग के गैरो धुए पड़े तऽ धुइ दे के चाही। नहीं तो अतः कोई देखबो नहीं नहीं करे है। नहीं, हमरा अलावा कोई नहीं है। धुइ दे छी। लिअ, धो। लागल तऽ नहि ने या? भऽ गेल, भऽ गेल, भऽ गेल। सुनि के देखियौ तऽ बदबू तऽ नहि ने करै छै? अहाँके गैर बदबू करे नहि करे, लेकिन हमर हाथ करे लगल बदबू। अच्छा, मोटिया लिअ, मोटिया लिअ। चलू, आब घरे पर मटियाब, चलू। अच्छा। चलू पंडित जी, जल्दी चलू चलू। राधे श्याम ओतऽ सब सीताराम। आशा बटिया जो होइत हेतै, चलू। मैया लक्ष्मी घर में दिया बारी के, मैया लक्ष्मी घर में दिया बारी के, बारी के सखी, बारी के, बारी के सखी, बारी के, मैया लक्ष्मी घर में दिया बारी के, मैया लक्ष्मी घर में दिया बारी के, मैया लक्ष्मी घर में दिया आउ पंडित जी, आउ। बारी के। आबू ओरिया के। बाबू, आ बाबू, ओ पंडित जी आबि गेलखुन, इनका आसन कते नीक भजन गाबै छलै सब। की भेल छनि पंडित जी के? पंडित जी के पानि पानि चढ़ै। चढ़ै छै। पानि चढ़ै छै। हाँ, की बैठ- कहब, बैठू पंडित आसन जी, लगाओ, हमर आसन लगा बैठू, दिअ। बैठू, बैठू। हाँ, लगेलहुँ आसन। बैसू। आ, बाबू। सीताराम राधे बौआ। सीताराम। हाँ। पंडित जी कुथौ छथिन? हिनका की भऽ कुदते गेल? नहीं, ऊपर से पानि चढ़े, नीचा से पानि बहै। की बाजू? की कुदते नहीं तऽ की करतै? गे दाइ गे साफ दाइ। लाल छै। झाड़ होय जा है रहल छै। झूना लाल जी। हाँ। झाड़ होय है। बड़ कमजोर भऽ गेलियौ गाल पीट के। झाड़ होय के मतलब नहीं सुनने ने छथिन। आय नेहेलखिन अब नहि। देखियो सब हम शुद्धि कर्म क के एलहुँ या नेहेबै कथी, ठंड जे जते छै पानी देह पर छीट लेलियै। हाँ। सब शुद्ध भऽ गेलै। अच्छा चल चल, गंगा पूजा जी पाठ के करवाओ आगे। जल। पूजा पाठ करवाओ। बहुत देर भऽ गेलै, जल्दी से पूजा पाठ जल्दी करवा जल्दी दियौ। पूजा पाठ कऽ दियौ पंडित जी, बुझलियै? आह, लागे लागे, जल के ला, जल के गिर। ले बा ले। ए गंगा जल्दी। ले। पंडित जी जल्दी से पूजा आओ पाठ ना ये, करवा। अहाँ बगल में आओ ना, हमरा बगल में आओ ना। हाँ, ये अहीं के बगल में दीप ले लिया, दीप ले लिया, हाँ जल। दीप है। दीप जला दे। अगरबत्ती बार दी, अगरबत्ती में बार गए। जे छी सब स्वाहा। जे छी सब स्वाहा। ऊपर स्वाहा। हाँ। हाँ यौ पंडित जी। हाँ। यौ, ई की बाजि रहल छियै? अहाँके हम पूजा करबाबै लए आयल आनने छी। आँय, कोनो श्राद्ध करबाबै लए थोड़बे आनलहुँ से अहाँ श्राद्ध वाला स्वाहा स्वाहा केने छी। बौआ की बाजू, घर पर में घर पर में पतरा तऽ घरे पर रहि गेलै। अब कहलियै सब स्वाहा। सब स्वाहा? हाँ। हमरा जिंदे में स्वाहा करै छी यौ। यौ झूनालाल बाबू, अरे अगला पिछला जिन भूत जते जिता छी मरला हसी सब स्वाहा। ओ पंडित जी यौ। अरे क्या सोना लाल, तू कोन पंडित जी के लिए एले रे? सबके स्वाहा करना। किया कोने छियै? तू कोई सो तो कल मर जेबे तो। यौ, श्राद्ध के मंत्र कथी लए पढ़ै छियै ए पंडित जी बौआ, अहाँ? आइ काल्हि तऽ सबके स्वाहा होइ के छै। तोरो स्वाहा होतौ, तोरा बाबो के स्वाहा होतौ, तोहर बाबुओ के स्वाहा होतौ, भाइओ के, भौजाइयो के, मायो के, नाना नानी, हमरो सबके स्वाहा पंडित हेतै। जी जहिया होतै सोहा तहिया होतै, अखन तक ये सोहा करवा रहल पंडित छै। जी अखन अहाँ किया बाजै छी? सही बात, सही बात, सही बात। अखन पूरा दुनिया देखे के बाकी है हमरा, हैं? अहाँ कथी तक लक्ष्मी हम पूजा पंडित जी के लेके आबि लक्ष्मी गेलै। मैया के नीक से पूजा लक्ष्मी जी करवा और देतू। गणेश जी के पूजा करवा दिया, हमरा स्वाहा वाला मंत्र हटा दियौ। देखियौ बौआ। के कहै हमर बेटा? लक्ष्मी गणेश के पूजा तऽ करवा देलहुँ, अब हम सब सुहा गेलो, सब उएह में भऽ गेल। गे दाइ गे। मरबे। आ लक्ष्मी मैया के पूजा नहीं होतै? ई की भऽ गेलै रे तुरी के? ई की भऽ गेलै यौ आब बाबू? देखियौ। एके गो बात अब घुसै छी। ज्यादा भीतर में जेबै तऽ हमरा स्वाहा एते हो जात। एहन बात नहि बाजू, एहन बात नहि बाजू। अरे अरे, खुशी के दिन में अशुभ बोली अशुभ- नहि बाजू। अशुभ बोली नहि। अशुभ बोली नहि बाजू। अशुभ बोली किया बजै छी हमरा घर पर आबि के अहाँ? बौआ, सबके कल्याण हेता, मगर ओहिमे लेकिन लागल छै। लेकिन? लेकिन? हाँ। अरे, कोन एहन लेकिन लागल छै पंडित जी? ई महिला जे गीत गाबै छलखिन ने, कहियो उएह गीत उठेथिन एक बार। ओ गीत, ओहिमे गीत में कोन बात छै? हम तऽ तुरंते गाबि देबै। हाँ। मैं गे मैं उठाई गीत। अच्छा अच्छा, गायब दै छै, कोई बात नहीं। मैया लक्ष्मी घर में दिया बार लेली है, मैया लक्ष्मी घर में दिया बार लेली है, मैया लक्ष्मी घर में दिया बार लेली है, साथी बार लेली है, बार लेली है, साथी बार लेली है, मैया लक्ष्मी घर में दिया बार लेली है, मैया लक्ष्मी घर में दिया बार लेली है, मैया लक्ष्मी घर में दिया। पंडित जी। पंडित जी। मरबे। पंडित जी। मरबे। पंडित जी। पंडित जी। यो पंडित जी। यो पंडित जी, पंडित जी। पंडित जी। कनिया, ये कनिया, पंडित जी के की भऽ गेलै ये? पंडित जी। यौ। पंडित जी। पंडित जी का सांस तांस सबटा बंद है ये। सास तास बंद है? हाँ। सास के बंद है। ई की कहै छियै? बुझा सांसो नहीं चले है ये। भगवान! ए भगवान, अब गांव घर में की छातियो ने धक धक करे है ये। हैया। गे दाइ गे दाइ, पंडित जी पूजा के मरि समय में गेल। पंडित जी मरि गेलखिन तऽ पतिया न लागल। तो महापतिया लागल अपना सबके। अब पूजा पाठ ना होते हो। आ वो दिवाली संगे दिन में लक्ष्मी जी हम गणेश जी के पूजा करे छलियै, तखन ई पंडित जी के ई हाल भऽ गेलै। गिदिया गिदिया, की भेलै? कनिया, की करबै? हे माता लक्ष्मी, हे गणेश, हे गणेश भगवान, ई की कऽ देला? ई त कलंक के पटरी दऽ देला तू हमरा ऊपर। माता लक्ष्मी किया एना केला? श्री गणेश बाबा किया एना केला? ई पूजा काल में पंडित जी के की भऽ गेलन? किया एना भऽ गेलै माता? एना किया किया भेलै हमरा से? एहन कोन गलती भेलै जे के कारण पंडित जी के ई हाल है? कोनो एहन गलती भेल हेतऽ बाल बोध समझ के तू हमरा माफ कऽ दे। मैया लक्ष्मी माफ कर दे बाल बोध समझ कऽ। बड़का कलंक के पटरी तू दऽ देला हमरा ऊपर। हे माँ लक्ष्मी, गाँव समाज के लोग सब की कहते, पंडित जी फलना होता गेल चले लक्ष्मी रक्षा करू हमर सब मरि गेलै से कहत। हमरा ऊपर तऽ बहुत बड़का बहुत बड़का कलंक के पटरी ले गेल। बाबा रे, अपना सबके बहुत बड़का पाप चढ़तो एक पंडित जी के। पतिया ले गेलौ से। हाँ। बाप रे बाप। ये गणेश जी के आ माँ लक्ष्मी के आराधियो ना, आराधियो ना। एना किया केलखुन? कोनो एहन भूल भऽ गेलै तऽ कहियो ना माफ कऽ मैया दे। लक्ष्मी, अगर कोई हमरा सबसे भूल हो तो माफ करो। हे पंडित जी के, हे पंडित जी के की भऽ गेलै? पूजे काल में की भऽ गेलै? हमरा ई तऽ बेचारा कुछ नहि केहन समझ। सुंदर एलखुन हमरा ओतऽ हे माँ लक्ष्मी, आ जब पूजा करे के बेर भेल उपाय के बताउ हमरा तब ई चलि गेलखुन। जे ई पंडित जी के होश आबि जाय। एना करू ना। एक मिनट ना तो। हे माँ लक्ष्मी, ई तोरे चरण से फूल उठा रहल छै। जय माँ लक्ष्मी, जय माँ लक्ष्मी। जय हो गणेश बाबा। एहन कोनो एहन ये दियो तो पंडित जी के। ना। दियो तो। हे माँ लक्ष्मी, जय माँ लक्ष्मी, जय माँ लक्ष्मी। हे रक्षा श्री करू हमर गणेश, सबके। हे श्री हे माँ गणेश, लक्ष्मी, हे श्री हे गणेश माँ भगवान, लक्ष्मी, हे श्री गणेश भगवान। ला, चंदन लाओ ना, चंदन लाओ। हे गणेश भगवान, करियो ना, हे गणेश भगवान के नाम लऽ के दियौ, गणेश भगवान। सब ठीक भऽ जेतै, सब कल्याण भऽ जेतै। रक्षा करू हमर परिवार के। हे श्री गणेश। लगाओ। प्रेम से बाजू श्री गणेश महाराज की जय। लक्ष्मी की जय। महाराज गणेश की जय। लक्ष्मी मैया की जय। जगदम्बा घर में दियारा प्रेम से बोलो माँ लक्ष्मी की जय। आह, पंडित जी, अति सुंदर। पंडित जी, अहाँ तऽ खूब जोर जोर से नाच करै छलियै आय। आह, देखियौ देखियौ, माँ लक्ष्मी के कृपा से आ गणपति के कृपा से अति सुंदर, अति सुंदर हम भऽ गेलियै। हिनकर तबियत तऽ खराब छलन ना? अहाँ तऽ ठीक भऽ गेलियै यौ। हाँ, की भऽ गेल हाँ, छलन? हम तऽ हम तऽ उएह घर से लौटलहुँ हन। हाँ, यमराज भैंस पर बैठा के हमरा लेने जाइ छै। जो हमरा माथ में दिव्य शक्ति लागलै कोई कि भट से यमराज हमरा छोड़ देलकै आ झट से हम अपना शरीर में समा गेलियै। हाँ। आ देखियौ देखियौ, हमर झाल बंद भऽ गेल, हमर तबियतो ठीक भऽ गेल। तबियतो ठीक। हाँ, हाँ, देखियौ। आ ई सब माँ लक्ष्मी के कृपा से, कृपा से सब भेल। माँ लक्ष्मी के कृपा से, सब गणेश जी के कृपा से ई सब भेलै। हम पंडित जी सब आहा। कृपा से। हे गजानंद, हे गणपति, हे एकदंत महाराज, प्रेम अहाँके से कोटि बाजू कोटि गणेश